पुछियौ कतऽ जाकऽ बैसल है जंगल में बकरी लऽ कऽ हैं रे चुनल छ रे चुनल चान बढ़िया जगह चान मान पे तो चल ले देखी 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 झगना कोना है कान नमाय अपने में अपने क्या लौड़े चा आय चला जमने दे के दम चलै आया आ लड़ाई करैया लड़ाई बुझाता आय चल हलान नहीं कान देखी देखी देख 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 ओ कनान जगह नहीं ना छोड़ रे चुनल छ रे चल सोनी भाई हम बाबू की आए बना नहीं है भाई बुझा के बना रे किधर छ रे आइया एनिया बा हम कहां कहां तो लेल बौआ गेलियौ आइ आ तू अत पछा बकरी ल का बुझियौ बुझियौ आइया छे बाबू आओ बौआ आई बहुत खुशी का बात है। खुशी का बात है? हाँ, मार हाथ पर ताली ले बाबू हाथ पर ताली मार देले छान के। बुझी कि आई बेर तोर बियाह फाइनल भ गेलौ। की जानक बाबू? हाँ आई बेर तोर बियाह फाइनल भ गेलौ। हमर बियाह फाइनल भ गेलै? किया किया आई घटक आबे वाला है तोरा देखे ले। अनो तो नहीं भाई। हाँ। नाम नाम हमन त बियाह है त नाम नाम हम त दुल्हा बनबै नाम नाम हम त छाचुल जमै नाम नाम। जा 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 छमर छमर किया करै छ का देखे ला अबै लेकिन तोरा देखे नहीं देबै हम। देखे नहीं देबै? नहीं बाप के अनुआ त हम ना नहीं देखे देबै त बियाह तू करबा। ये सरबा आते तू कद काठी के छोट छ का देख के घटक भरक जतौ तै दुआरे हम चाहे छियै कि झाँपि पोति के तोर बियाह कराबी आ लड़का के जे लड़की वाला के जे मुँह कान तू देखा देबी त देखे के कहीं भरक जेतै ना तै दुआरे तोरा हम कहे ला लेलियो हन कि जब तक जे कुटुम्ब से पूरा बात फाइनल नहीं भ जाए है तब तक तू अंगना नहीं अभी है। से तो सही बात कह जाक बाबू। हाँ आई के आथम घातक है आथम वएह ना कह रहल को छान के आल नहीं घातक वाला छाछ छाछ के भाग गेल। तें दुआरे कहै छै कि तोर मुँह के देखे नहीं देबै आ हम जे है कोनो न कोनो बात फंसा के जे है अते तिलक लेबै लड़की वाला से अते तिलक। हाँ तो बाबू जे जना है जे जे क्षमता कोना ओके गोदा ओ नहीं तो गांव घर में हम दुनिया के जन जाना जम चले जब कभी आप हो गेले आ दू दू तीन दिन का बच्चा जन्मानन गया हमरा जान गया के बियाहो ने होया। इमोशनल नहीं हो नहीं कान खींच केना नहीं कान आई बेर जे भगवान भगवती करते तोरा जोड़ी बंधन लगाइए देतौ किया कि तेना लगा भीड़ा के कुटुंब से बात करबै कि बात फाइनल भ जेतै एहि बेर बुझली त बाबू। तै दुआरे एकटा बात कहै छौ कि तू जे है अखन भरि दिन अंगना नहीं है एके बेर मुनहारि साँझ के अबिया के बकरी लऽ के घर मुनहारि साँझ के। हाँ तब तक हम जाइ छौ बात विवाह के फाइनल करे। अच्छा ठीक है बाबू जा जा जल्दी जाना हमरा बियाह करा दे ताकि हम सुहाग रात मनेबै। हाँ मनैया मनैया चलै छियौ हम चलै छियौ कुटुम्ब अबै छौ तेरा रास्ता में जा चलै छियौ हम। हमर बियाह हेतै बुझनी कि नहीं तोरा नहीं लजबो बलाती नहीं लजबो चल बहन के तोरा कुत्ते पर लाइक देबो हम जब बलाती जेबै हम तो दुल्हा बनल लेबै नाम नाम। जीजाजी हाँ साली लड़का के बाबूजी से बात भेल छलखिन। हाँ तो कहलखिन कि आओ बिहान भने लड़का देख के चल जाओ तो कल भेल रहे तो इधर कहलिए आइ चलू दुनू जीजा साली। हाँ। लड़का के देख लेल जेतै सुनने छी कहना ढोराईपुर में ढोरबा जी के बेटा छथुन। ये हाँ। तब तो आ लड़का कहना बड नीक पढ़ल लिखल संस्कारी छै बेसी पढ़ल छै। हाँ कहना बड नीक पढ़ल लिखल संस्कारी छथुन तें दुआरे कहलिए दुनू जीजा साली चलथुन अपन छोटकी ले। हाँ। हमर छोटकी बहिन जे अहाँ के साली है त लगत या नीक जी का देख सुन के तो शादी बियाह ओकर करे के छै। सामने में पूछबै हर चीज जेना पढ़ल छै त सवालो जवाब करतै ने एक एक बात पूछे के छै बात हमर छोटकी बहिन के हा अगर कुछ एनी ओनी होते त जिंदगी भर के सवाल छै ना जे भी दान दहेज लेते सबटा के बारे में पूछ लेबै केना की लेते नहीं लेते नहीं से त दहेजो त दान दहेज के बात अहाँ ने करबै हम त पूछे लेबै कते हम सोना त लड़का लेतै, देखत नहीं दुआरे लेतै, जा रहल से छी पता य से लड़का देखत दुआरे हम बेसी जा रहल छी कि अपन बहिन के दूल्हा के अपने से हम देख सुन के बियाह करब किया कि जेबै त छोटकी हमरे से पूछतै उ त पूछबे कर सब है कि बात नहीं? पूछतै त तै दुआरे चलू आ देख लेब आ नीक उक रहलै त बात विचार क के कभी दू दिन के बाद अबै छी छेकै ला चलू जल्दी कुर्सी धाइ धाइ बिछा देबै। हाँ कुटुम्ब आबिते होतै आबिते होतै कुटुम्ब। अरे बाप रे बाप आते आते पर लेकिन लेकिन अतऽ जे कुर्सी बैठेबै तऽ कुटुम्ब एतै तऽ कहतै गरीब आदमी है। ई टूटल फूटल झोपड़ी देख कऽ तिलक जे एते मंगबै तऽ देबे नहि करतै। ताहि दुआरे दिमाग लगाबे पड़तै, दिमाग लगाबे पड़तै। हाँ, ओ बम्मा वाली के घर जे है खालिए है, कियाकि ओ नहिरा गेल है। ओकरे दुआरे बैठा कऽ आ देखा सुनी कऽ लै छी। हाँ, आ लेन देन के बात सब ओते फाइल कऽ लेब। आ नहि तऽ एतऽ जे करबै थोड़को पानि देतै, थोड़को पानि देतै। ओतऽ चलै छी, ओतऽ चलै छी, ओतऽ ठीक है, ओतऽ ठीक है बम्मा वाली के दरवाजा पर। आ हाँ हाँ, एतऽ देखियौ, एतऽ पर जखने कुटुम्ब बैठतै देवाल घड़ी टांगल देखतै, डेंटिंग पेंटिंग वाला मकान देखतै तऽ कहतै कोठा झरोखा वाला है। आ जे दहेज में मांगबै से चट्टे दऽ देतै आ मंजूर कऽ लेतै। अतै ठीक, अतै ठीक, बुझियौ बुझियौ। आबिते होतै, आबिते होतै कुटुम्ब। एहन करै छी, कुर्ता पहिरै छी, जाइ छी कुर्ता पहिर लियै, कियाकि डिस डाइटमे जे नहि रहबै तऽ कुटुम्ब केना बुझतै जे पाइ वाला है, केना बुझतै? इएह दुआरे कुर्ता पहिर कऽ पूरा तैयार रहै छै, पूरा तैयार रहै छै एकर। हाँ, कुटुम्ब आबिते होतै, आबिते होतै, आबिते होतै। कते देर भऽ गेलै ना? उ सब देर भऽ गेलै से नहि, उ सब रास्ता देखैत होते, सोचैत हेतै उ सब कथी। इएह घर के बारे में कहै छलै नै? हां हां, इएह घर के पता। आउ ना, आउ ना, कुटुम्ब अंगना घुसल जाय। हे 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 या कुटुम्ब, अतऽ कहाँ बौआ रहल छियै? आय नहि, उ ढोढ़ाई जी अपने भेलियै? हाँ, हमे भेलियै ना। नमस्कार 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 नमस्कार। यहाँ आंगन भेलै अपने के? है है रे, हमर कहाँ आंगन भेलै? ई तऽ हमर दियाद के भेलै। आय लोग सबसे पूछले तऽ यहाँ आंगन के बारे में बतेलखिन। हां, बुझियौ बुझियौ रे, उ झूठे बता देलक अहाँ के। ओ रे, हमर तऽ कोठा वाला मकान है ना। आओ आओ इधर आओ, आओ, कोठा वाला हमर मकान है। हां, बुझियौ कोई कोठा वाला मकान है के नहीं? हां, तो लोग सब घर के बारे में किया कहलखिन? यो देखियौ, ई कोठा वाला मकान अपन भेलै। ओ ई घर भेलै के? अच्छा, बैसू बैसू बैसू, अपने सब बैसू बैसू। राम जी के इच्छा से अरे आबऽ में कोन तरह के दिक्कत नहीं ना भेल अहाँ सबके? नहीं नहीं, कोनो दिक्कत नहीं। खाली घर के बारे में पूछली तऽ घर हमरा गलत किया बता देलखिन सब? अरे दियाद भेलै हमरे भाय के छै, उ छोटका भाय के। अच्छा, हिनकर भाय भाय एके भेलियै ना। ओ हां, बात तऽ सही छै। तऽ आब हम कहलियै हन कि जे बात लाइले से बातचीत अगर भऽ जितै, देखा सुनी भऽ जितै तऽ नीक रहितै। हां, पहिले उएह घरारी पर हम सब रहै छलियै का सब भाय। अच्छा, लेकिन अपना अपनी के जब अलग भेलै तऽ लोक सब अपन अपन मकान बनेलक, बड़ नीक घर दुआर बनेलक। देखै छै ई सब, देखै छै सब अपने छै। देखियौ देखियौ, ई जे देखै छै बड़का बिल्डिंग, ई सब अपने छै ना। तऽ एहि बिल्डिंग के गेट कतऽ छै? आ हा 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 हा, जे जे रास्ता से जे आयल होबै अहाँ, आ ललका गेट जे होत बड़का पल्ला वाला, उएह गेट भेलै नै ओहि मकान के? देखने छलियै ना? हां, गेट तऽ देखने छलियै। अच्छा, तऽ हिनकरे मकान छै? हां। ओ एहन बात छै। एहि गांव में बुझियौ कि सबसे बड़का जमींदार हमही भेलियै। 32 बीघा जमीन है हमरा, 32 बीघा। तब तो बहुते है। लड़का सुंदर संस्कारी के साथ साथ देखी जमीन जथा कते, लेकिन जमीन जथा के बारे में तो बुझ ले, लड़का के बारे में कहै छी देखबै ला ना। हां, अरे तोरी में मुल्ला जे है फंस रहले हैं, धीरे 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 मुल्ला बीच में फंस रहले हन। पूरा दहंगली में हाथ मारे, पूरा दहंगली हाथ। कहलिए हन कि आब लड़का के देखा दीते तब बातचीत आगे बढ़ते, जे भी दान दहेज के होते। लड़का के में की देखबै अहाँ? ये लड़का के तऽ बुझियौ तेहन जॉब लागल छै, तेहन जॉब लागल छै कि फुर्सते नहि भेटै है। 24 घंटा बुझियौ कि वएह में रहे बिजी। नहीं सरकार, तो केना हेतै सरकार? एहन बात नहीं। हम सब खास कऽ के लड़के देखल आइए ताकि लड़का हमरा पसंद ना हुए आ बात विचार कऽ के हम शादी फाइनले कऽ दी। एते बड़का अपने के प्रॉपर्टी देखा देलहुँ, ई सब अहाँ के झूठे बुझाइत होतै। नहीं, हमर बहिन के साथ फिर विश्वास नहीं हमरा ऊपर करबै त केना बुझबै? लड़का के छोड़ू ना। नहीं नहीं नहीं, एहन बात नहीं। सबसे बेसी लड़के के देखल सबसे ज्यादा जरूरी छै लड़का, लड़का देखना। कियाकि जब तक लड़का के जे नहीं देखबै त हम बात केना आगे बढ़ेबै? हमर बहिन के जिंदगी के ने सवाल छै। की जीजाजी सही है? 32 बीघा जमीन छै, अते बड़का मकान छै, बिल्डिंग आ गेट अहाँ देखे लेले कते रुपया वाला हम गेट मान लिए हिनकर 1.5 लाख के गेट लगेन छै, उ 1.5 लाख हिनकर बात मान लियन, लेकिन सबसे बेसी लड़का के देखना जरूरी छै। जब तक लड़का नहीं देखबै हम बात आगे बढ़बे नहीं करते। बुझियो बुझियो, एमे लड़का के कोन देखे के बात है रे? आइ काल्हि के समय में तो लोग घर बर देखे है आ बात खत्म हो जाइ है। अहाँ के बताइ देलहुँ कि लड़का जॉब करे छै, ओकरा फुर्सत नहीं मिले है, बुझलियै? हैं आ ई मकान देखे लेलियै। साली जी 32 बीघा जमीन के बारे में कहबे केलहुँ। साली जी कहलियो ने शादी की हेतै? लड़का के नौकरी छै त लड़का त सुंदर हेबे करतै। जीजाजी तैयो बिना देखले बात केना फाइनल? आब एते देखबै तोहन त भ गेलै, नौकरिया मिलनाइ मुश्किल छै। जमीन जथा छै, घर द्वार सुंदर छै, लड़का के नौकरी पर है त नीक हेबे होतै। हां पाइयो बढ़िया कमाई। आ लड़की के हम के त हम देखे आले छलियै, लड़की त बुझो पूरा पसंद है हमरा। अच्छा पूरा पसंद। त जब भए गेलै त बातचीत त लेन देन केना की होतै से हो कनी कहि देथिन। देखियौ ओना त जे हमर बेटा जे जानते छै कि नौकरी करै छै। अच्छा है ना, ओहो पटना में। प्राइवेट? अरे पटना में करल सरकारी नौकरी छै। ओ सरकारी नौकरी छल। हमर बहिन छोटकी त राज करते, राज की खूब करते, लक्ष्मीनिया बन के रहते। अच्छा त केना की कहै छथिन? ओइ में जे अहाँ के जे घटक आयल रहे, जखने सुनलकै जे जे घरवा के जे बेटा के नौकरी भेलै त 2-3 गो घटक आयल रहे। हाँ। लेकिन ओते पैसा जे उ नहीं देलकै हमरा, बुझलियै? जे जे डिमांड केलियै से कते मांगिया से? पहला घटक त जे 20 लाख रुपया कहने रहियै। अरे बाप रे, हां तैयार नहीं भेलै उ, बुझलियै? फेर दोसरा के कहलियै जे 15 लाख में पाक के फाइनल करू। 15 लाख? हां 15 लाख रुपया, उहो नहीं भेलै फाइनल। अब अहाँ जे तेसर में एलहुँ हन, बुझलियै? हां तेसर में एलहुँ हन 10 लाख रुपया कम से कम दे। देखियो सरकार, हाँ, सरकार 10 लाख में नहीं हेतै। 5 लाख रुपया सरकार 10 लाख रुपया जे ओकरा कहितियै त पट्टे दऽ दितै, बुझलियै कि नहीं? 15 कहलियै तें दुआरे घुमि के चलि गेलै। 10 रहतै ने 15 रहतै, 5 रहतियै। हां 2 भरि सोन दऽ देबै, 2 भरि सोन दऽ देबै। 5 लाख रुपया त बकरी चरवावा के लोग दै छै। आइ हमर बेटा जॉब करल, अहाँ तेन बात कहै छी का? 5 लाख रुपया 2 भरि सोन होत त एगो नहीं नहीं मोटरसाइकिल दऽ देबै। 10 लाख रुपया लगबे कर, 10 लाख रुपया 5 भरी सोना ऊपर से दी। जीजाजी हां ओते पैसा करे में त नहीं सकबे, केना की होतै? चलू त दूसरे जगह देखबै। नहीं चलू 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 तोरा बाबू गोर लाग हमरा। की भेल की भेल? ओते में हम सब नहीं सकबन, नहीं सकबन, तै दुआरे माफ कर दी। चलो जीजाजी चलो। बुझियो देखियो कि आर कुटुम भागल जाइ है। आई बुझियो जे हाथ है से साथ है, फिर घुमा लै छी। हे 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 रुको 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 रुको, ये कथी ला बुरा मान लेलियै, कथी ला बुरा मान लेलियै यहाँ सब? हिनकर कहाँ हम सब नहीं मान सकबै, हम सब नहीं ओते दिला सकबै त फिर देखियो 6-5 कोनो चीज नहीं है का। चलू जे है यहाँ कहलियै वहाँ पर अधिक रहा दियो। आओ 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 सही में? हाँ हाँ बात फाइनल कर दियो। अच्छा अच्छा, ज्यादा बात तिरला से जे है महान नहीं कहा ये लोग। ओ अच्छा कोई बात नहीं। कते कहलिए? 5 लाख कैश नगद, हाँ 2 भरि सोन, एगो मोटरसाइकिल। 2 लाख रुपया ओकरा और चढ़ा दियो, 7 लाख रहा दियो। अच्छा 1 लाख चढ़ा 6 लाख रह दियो। के दाई थक गेली गर्मी। त फाइनल छै ना? 25 के मटकोरा 26 के शादी। मतलब अपन दुआ दरवाजा छोड़ के हमरा दुआ दर गेट आ गेता पूरा घिरा के धोल लेता। कनिया कर कुटुम है, कर कुटुम है का, बुझलियै? ओइसे हमरा नहीं मतलब एक दिन ला चल के गेली के दाई के पूरा भिडिर भिडिर बक्खी करैया। या अपना दुआ दरवाजा पर लेके जाओ अपन कर कुटुम के। हां जा रहल जा रहल जा रहल हैं जा। जी अपने के घर नहीं छथिन ये? बुझियो नहीं तो कोई अपना घरे ल के जाओ इनका मतलब चतुर बनैया, चतुर हमरा ई के छथिन? अरे बात नहीं बुझल, ये है ना हमार बड़की पुतोह भेलै, बुझलियै? आ छोटका बेटा के विवाह करल जकरा जरन होइ है, जरन। ओ हां ते कहे चल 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 जमीन जथा देखा दै छी, जमीन जथा। हां ठीक चल चल चलो। गलीज बना के धो लगा घर द्वार के बुझो ठीक है कहे लो घर के घर निकल जाए तो घरे बर्बाद करे पर तुल जाए। अब यौ ई देखियौ इहो बगल देख लियौ इहो बगल देख लियौ है ना। हां हां रोड के यही पार रोड के ओइ साइड बुझलियै ई जे मकान देख रहल छियै। हां अपने भै के भेलै बुझलियै। अच्छा त हॉस्पिटल छलै त। हां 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 हॉस्पिटल खोलने है हुनकर भाई। हां सबटा जमीन हमरे भेलै बुझलौ। तेना कहलौं कि 32 बीघा जमीन है हमार। अच्छा 32 बीघा यौ हमरा हमरा सन के जिम्मेदार जे है एहि गांव में नहीं भेटत कोई। पहला नंबर पर हम ही छियै पहला नंबर पर। ई देखियौ ई देखियौ नया नया मकान बना रहलियै हन बुझलियै। तो फिर किया मकान बनाबै छथिन बुझियौ ये जकरा पास पैसा कौड़ी रहतै तो वो अलेलो कुछो बनाबैत रहै है ना। ओ हां ये तो सही पैसा कतौ धरतै ओते। अहाँ के जे बुझियौ जे के होत लड़की हमार छोटकी बहिन छै। बहिन राज भोगत राज ओकरा कोन तरह के दिक्कत नहीं होत बुझलियै। हम यहाँ सोचे छलियै हमर बहिन के एहन घर में बियाह हो जाए के कहियो दिक्कत नहीं हुए। आओ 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 आ उ जे कहने रही अहाँ के कथी रास्ता कात में जे यहाँ के गेट जे भेटल होत लड़का वाला। हां आओ आओ देखा दै छी आओ बढ़िया खाओ। अखनी रोड नहीं बनलै हन बुझलियै बनतै रोड बाद में। जमीन हिनकर छै त रोड किया नहीं बनल। यह देखियौ यह मेन मकान भेलै हमर जाहिमे हम रहै छियै। तो चल सुना जा यह लड़का गेट के बारे में कनी ऊपर देख के आबै छी चल चल। ए हे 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 अरे अखनी अंदर से बंद है बुझलियै। ई साँझ का गेट खुले है का अखनी वॉचमैन सुतल है तो उठाथिन ना त। अहाँ अखनी नहीं उठत उ टाइम टेबुल उठे का समय पर। ओ आ बाद में देख ले बाद में देख ले देख लीती त नीक रहतै त कहतिए ना। रिश्ता जुड़ गेलै त 10 बेर आब आ 10 बेर जा कखनो देख ले से त बात सही छै। चलो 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 यह रास्ता में आइलिए हन यह रास्ता से सड़क पर चल गेलै हन ओतऽ से गाड़ी धोका या विदा भ जा बात त फाइनल भइए गेलै। अच्छा ठीक है 6 लाख रुपया हाँ। आ 2 भरी सोना हाँ। आ एकटा मोटरसाइकिल कहलियै। हाँ। चलो बात ओके है। विवाह के कोन बात डेट कहलियै 25 के मटको और 26 के बियाह। हाँ, हाँ। अच्छा बुझो फाइनल है पूरा। हाँ, ठीक छै जा, जाओ वहां सब तैयारी करो विवाह के तैयारी करो। ठीक छै चलो हमहूँ सब तैयारी करै ठीक है तैयारी शुरू कर दियो। ठीक है जाइ छी हम घर पर सबके बता के तैयारी शुरू कर देबै। ठीक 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 चलो नमस्कार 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 नमस्कार। देखिए याओ जीजाजी अब तो कते नीक कते नीक है के घर दुआर आ बाप रे बाप 32 बीघा कम भेलै याओ ये बहुत भेलै। सब बुझियो 32 बीघा के मालिक छथिन कथि। जीजाजी कते गन्हाइ छै बड़ महकै छै ते हम मुंह झाँपि लेली तते महकै छै। सही कहै छै कते हद से महक रहल पागला छै उल्टी भऽ जेतै रस्ते पे रे बाप रे। ई साला चुनालाल कतऽ जाए ई साथ में मौगी के है चीट बाट में कतौ जा रहल है की। ए चुनालाल तनी कते महक रहल छै। सही कहै छी ए चुनालाल बहुत महक रहल। साल कतऽ जाला रे साल कह हमरो त कहि देता रे चुनालाल कतऽ चला पगला सगला गेल किया केकरा कहै छी चुनालाल हमर जीजा के चुनालाल किया कहै छियै। गलती होल उ हमर छिनै छिनै है तबे बाजै मुंह कान देख के बात करू। ओ हमर ढोराइ काका है न ओकरे बेटा है हमर चुनालाल एकरे हाइट के छलै ओहि दुआरे हम सोचलियै किनकर बेटा किनकर बेटा ढोराइ काका नहीं हमर। हां ओकरो बेटा तो वएह गो है ढोरबा जी के बेटा अतबे गो छथिन। हां त हम सोचलियै उहे हमर दोस्त है एतबे गो छै। यो अपना सब देखल गेल छल ढोराइ जी के बेटा ना। हां हां हुनकर बेटा देखल गेल छलियै ओकरे बेटा के गेल छलै देखै ले तब ने नहीं देखो देलकै गलती भ गेल। एगो बात कनी सुनू ना की ढोरबा जी के बेटा के कहै छियै चुनालाल। हां हां हुनकर नाम चुनालाल छै। हां हां अतबे गो हाइट छै। हां एतबे गो हाइट है बा केहन बात करै छियै ओकर बेटा त कन नौकरी करै छथिन सरकारी नौकरी पटना में। बे उ सर पटना में जाके कहिया घटना खोरे लगले नौकरी नौकरी घटना न नौकरी नौकरी सरकारी नौकरी। हम लड़का कहलिए हम ओकरा धोरा जी के बेटा से अपन बहिन के बियाह करबे देखऽ गेल छलियै। तू अपने घरे नहीं छथिन, लड़का पटना में छथिन, नौकरी करै छथिन सरकारी। बाप की अलुआ सरकारी नौकरी करे, बकरी चरबै होते वन में अभी। अरे बा बकरी? हाँ उ लड़का बकरी चरबै छै? की बात अहाँ करै छी? हमर दोस्त है उ लंगोटिया। कतऽ यहाँ कतऽ उ कतऽ एतऽ बड़का महल के राजकुमार आ कतऽ यहाँ छी बकरी चरबाहवा। आय 32 बीघा के जमींदार हुनकर बाबू भेलखिन, ओते चार चार गो मकान बन रहल है, बनल है आरो, आ से यहाँ कहै छी बकरी चरबै है, दिमाग से मांगने। हां दोरवा काका के अपने कोई जमीन देने बसे खातिर आ ओकरा 32 बीघा जमीन है। कन सब की बात झूठ निकल रहल। सुनै छियै कहना हुनका जमीन देने बसेला आ ओते जब हमरा को देखल गया अपना आंख से कि ई सबटा खेत पथार हमर छै, मकान हमर छै, मकान बन रहल छै। हमरा अहाँ के बात पर विश्वास नहीं होइया। ओकर दियाद फरी के मकान सब है कनु रास्ता पेड़ में देखने के घरो द्वार दोसर के देखा के तब अपना सब के ठकै छै। कोई दाई के तो छै दियाद के रहल एगो घर के, तो ओकरा बगले में एगो घर है कन दू तल्ला, दूगो घर होले। ओ इहे घर नाम सब बैठल छलियै कोन दुन कलर से काल है हम भूल गेली। दूगो गेट है ओकरा घर में। लड़का देख के बकरी चरबै है। हां लेकिन हमरा अहाँ के बात पर विश्वास नहीं हो। चलो हमरा देखाओ पहले। चलू ना तो हम देखा दे। चलू कनी देखा दे तो। पक्का पक्का बकरी चरबै है? अच्छा ठीक है, चलू जीजाजी चलू। देखे छै अखन दूध के दूध आ पानी के पानी। चल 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 चल। जान मानाई चाहिए अब बिहाल की चमके, हां जान मानाई चाहिए अब बिहाल की चमके, अब पोखन में दुइब माइल जोना की छौली कोमल की छबगे, पोखन में दुइब माइल जोना की छौली कोमल की छबगे, है है जान मानै चाहिए अब बिहान की छबगे, अब पोखन में दुइब माइल जोना की छौली कोमल की छबगे, पोखन में दुइब माइल जोना की छौली कोमल की छबगे। आ दो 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 तू ना ला on जब बढ़िया थी ना कहां चलिए ते देना सारा पीरे चलिए बोकली पे। एगो बात तोला पता चलना हन? हां नहीं तो आज की बताइयो आय हमला घाता के आल है देखै ले। हां बाबू ने बाप बाप हमन बियाह है तो जान के हमर बाबू की कहलकै जे मुनहाइन झांझ के मकनी नोकाई है, जब कुटुम जब चल जेतै तब है, नहीं तो तू ना देखतो तो भनक जेतै ललकी बना। ओ त की दुल्हा के हम सब नहीं देखबै? कुटुम भैया ये लो दोस्त। हां अरे तुरी की यही नहीं दोस्त तोले कुटुम तब तोले तोले गोल पे से जाय चलो तो हमरा कहल को तूना लाल के हइले नो भाई हमन कुटुम आता देखे ने। हां हमरा कल को देखा देले। बाबूजी धोरहा जी कहै छलखिन कि हमर बेटा सरकारी नौकरी करे है। यहाँ सरकारी नौकरी या सरकारी में नौकरी में अत्ते अहाँ के स्टाफ सब या स्टाफ सब या ये ना ना ये जाम पाकनी हमने है। ओ आ के ना ओ दोस्त हाथ दोनों के मिल देखी जोना खाची देना चले होनी में जोना खाची जान के 6000 में बेच देनी जान हमने माने ना दोने देखी ये ले ये जान धोतिया एक नंबर के बकरी खाचा नहीं। ओ त कनी अहाँ अपना घर चलू हमरा सबके साथे। अहाँ के सरकारी नौकरी के पहचान डिग्री अहाँ के बाबूजी के कनी दै के छै। चलो अते मेहरबानी कर दू किया कि अहाँ के बहिन हमर बहिन के शादी अहाँ जरे होतै ततबो ने करबै। ओ आए बहिन जादे दाई हमरे बहिन साथे फाइनल भग नै फाइनल भ गेल हे बाबू दे बाप नहीं अब तो तू लोग कनिया जाना तैयारी कौन है। नया चौथ छियाली है त फिलहाल चलो ना घरे अहाँ घरे अहाँ के बाबूजी के सब शर्ट उठ के नाप ल लेबै कुर्ता उर्ता के नाप ल लेबै। चलो तू तो हम दो बकली संभाल दै छियो दो ए त ना नाप नहीं के ज्यादा घने पर नो नहीं दिए तो चलो ना हां तई जोर त कहलियो चलो मोबाइल लिया हम बकली के लो के आबती दो तो सारू नमस्कार नमस्कार कहलौं की रे अपना जे हमर बेटा रहे चूना लाल तकर विवाह फाइनल भ गेलै सरकार फाइनल भ गेलै। हाँ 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 अरे 25 के मत कोर आ 26 के बियाह ऐ की कहै छी भगवान भगवती के कृपा से बुझते छियै यहाँ जे क्या बेर घाटा घूमि कऽ गेलै आ हमरा बेटा के हाइट के हिसाब से विवाह शादी नहीं होइ छै लेकिन एहि बेर बुझियौ जे है सेटेबल भऽ गेलै। आ ओनाहितो सारू कनी मनी दान दहेज नहीं देलकै हन। 6 लाख रुपया कम से कम 6 लाख, ओहिके बाद 2 भरी सोना आ एकटा मोटरसाइकिल दऽ रहलै हन, बुझलियै? की कहलियै? कोना कऽ देलक यौ? ए की कहै छी साढ़ू यौ, कुटुम के तेहन चकमा देलियै, तेहन चकमा देलियै कि मत पूछू। हाँ यो अपन घर नहीं देखा क आ दोसरा के कोठा झरोका देखा देली, दोसरा के कोठा झरोका। हाँ कहीं मिया गई। बज बेटा बज बज, की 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 राज खोले छ, खोला। अपन वाला जे झोपड़ी देखैबतियै टूटलाहा वाला त एको गो पाइ दितै? आय आ यहाँ तऽ जानते छियै कि हमरा बेटा के कोई 2,000 रुपया दिल तैयार नहीं है दान दहेज में। 6 लाख रुपया कुछ कहाँ? कहीं मिया के my 2 lakh रुपया कोई देवला नहीं, हमरा कहै छलै 20 लाख। मुंह पर चिक और और चिकी रख खोल। हाँ हाँ हाँ, आ उ जे हमरा टुटलैया घर के बगल में जे बिल्डिंग सब है बड़का वाला, हाँ हाँ गजोधर बाबू के उएह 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 गिरहत वाला यो अपन जे गिरहत छै उएह वाला मकान देखा देलियै, बड़का गेट वाला। हाँ 3 तल्ला बिल्डिंग, ए देखे के कुटुम जे है मन खुश भ गेलै। हाँ गई मिया गई मिया, आ 3 तल्ला बिल्डिंग में बोलू वॉचमैन सुतल है के अनुआ जमता फोन फोन वाला सब जमीन देखा देलियै ने, मालिक वाला सब जमीन। हाँ हम कहलिए कि हमार जो है 32 बीघा हमरे जमीन है। हाँ, अपन बापे के मामू पीछे पीछे अपने बापे के छला जमीन 32 बीघा जमीन अपने बाप के, आ फिर जो बड़का 3 तल्ला वाला मकान अपने बाप के, जे कि ओमे वॉचमैन सुतल है ने जी। हां आ उ 2 हन्ना वाला उ घर कहाँ ना अपने छै, अपने नै अपने छै, उ हिनकर बड़की पुतौ छलन नै। आय अपने है ना बउआ रे, उ वाला अपने है मकान। हमरा से बात करत, हमरा से बात करत बहुत हिनका इज्जत के लिए बेचारी उ मौगी कहल के से भागत हमरा घर से, तो बोलू ना हे देखै छी हमर बड़की पुतौ है अपन छोटका बेटा के बियाह कर छी तै देखल जरे है नै, उ शुक्र है बउआ के जे कि सबटा भंडा फोड़ देलकै के बाप के बाप। सहिए नै काई हमर कोन बउआ कहलक? आय एगो बुआ छलै पत्रे पत्रे की कहै छै, की कहै छै देखो पुतना रहा ई जानवा मंगनुआ गनगा मंगनुआ मंगनुआ ए कुटुम के लगे चल गेला हमरा बाद में जत बकरी चनबै छलियै। बाप रे बाप सब चौपट क देलकै वएह बेटखौकी के बेटा मंगरुआ रे। आय हमरा की कहल गाई मोगी चलू ना अंगना, अहाँ के कुंता के नापने बाबू के कुंता के नापने बियाह फाइनल नहीं। कुटुम के कहलियै कि जे हमर बेटा जॉब करै है पटना में आ से बगीचा वाला बात देखा देलकौ, सब नाश भ गेल। हिनकर बेटा पटना में घटना क के सरकारी नौकरी करे नै जीजाजी? आ सहिए में कहै छै साली जी, सब कते तनखा है? कते तनखा तनखा कते छै? कते से कते तनखा हो बउआ तोरा? बाप गानो तन गाना ते बकरी चनमा आगे की तन गाना ते। अरे कनको शरम नहीं अलन, बात के सपोर्ट करै छै, कनको शरम नहीं अलन आय कि दोसर के जमीन जथा देखा के हमर जमीन जथा या, दोसर के मकान देखा के हमर अपन बाप के या आय, आ दोसर के घर में हमरा सब के बैठेला कर कुटुम के लोग दोसर के घर में बैठवे है, ओकरा छेबे नहीं करे, कते बड़का बेइज्जती होता है लोग के। जतबे रहै ना ओतबे में जीवा के चाही, ओतबे पर अपन सुखी रह के चाही, आ दोसर के चाहलखिन देखा दै छी ना दान दहेज बेसी लगते ना। आय घर में आयल छलियै से बोलू दोसर के घर है, हम हमर पुरना घर है ना, पुरना घर एते झूठ बजना पाइ धै नहीं है ने। आ 6 लाख ए 20 लाख दान दहेज कहना दै छलै, यो नियर कहना चप्पल लगा मारते, चप्पल खोल के मारते। सुनू सुनू, जब सब बात बुझे गेलियै हन त जे है ओहिमे से जे है की करबै, कम से कम जे 6 लाख है त 3 लाख रुपया दऽ दियौ। आई बंठा पर। हाँ हाँ आई बंठा पर। हाँ कम कऽ देली त यानी अपन बहिन के हम जिंदगी भर कुमार अपना दिहाड़ पर रख लेब, लेकिन यार बंठा से बियाह कर गेला जिंदगी बर्बाद करब। ओहन झूठा ससुर जे जे घर में रहतै ओहि घर में त और की ना होतै आय कि दोसर के धन संपत्ति के अपन कहतै, दान दहेज के लोभे, एकरा खाय के प्यार नहीं छै, बेटा के बेचै छथिन, बेचै छथिन दहेज लगा। जकरा खाय के उपाय नहीं से अते बड़का बड़का बिल्डिंग देखबै छल नै बिल्डिंग, ई शादी वादी हम नै करबै, कान में बात रख लेथिन, आशा छोड़ देथिन। कम से कम 2 लाख रुपए रहा दियो, 2 लाख एक फूटल कौड़ी नहीं देबै, समझ लेलखिन? चलू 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 बियाह करे एहन घर में। चलू देखली सब्सक्राइबर बाबू अपने सब कि केहन केहन लोक होय छै आय, बेटा के दान दहेज के खातिर दोसर के धन संपत्ति देखा के कहलकै कि हमर धन संपत्ति है। किया लोभ है दहेज के खातिर कि हमरा बेटा के दान दहेज देत। लेकिन एना करबा के चाहिए, एना किन्नो नहीं करबा के चाहे। आई अब त धन संपत्ति देखा के जो शादी ब्याह करबे त लड़की के जिंदगी बर्बाद न होतै या। आय आ उ दान दहेज अहाँ के दैयो देत, सुंदर लड़की दैयो देत कि हमर बेटी के घर में सुख रहत, लेकिन उ आबि के घर में दुखे कटतै। कटतै कि नहीं कटतै कनि अपने सब कहियो त। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि कतौ भी शादी ब्याह के रिश्ता लऽ कऽ जाइ छी तब नीक जिका झाड़ि बहारि के बात करू आ लड़का के तऽ देखबे करू। और इहो से नहीं होइ है तऽ अड़ोस पड़ोस में सेहो पता लगा लिअ कि लड़का की करे छै नहीं करे छै, ओकर घर के स्थिति की छै, केना की रहै छै नहीं रहै छै, से सबटा पता लगा लिअ। कियाकि लड़की के जिंदगी के सवाल नहीं रहै है। और एकटा बात और, दान दहेज देनाइ तऽ बिल्कुले बंद करू। जे दान दहेज देनाइ बंद कर देबै ने तऽ लोभी सबके लोभ खत्म होतै, हम तऽ सएह कहब। ताहि दुआरे दहेज प्रथा समाज से मुक्त करू।